नमस्कार, टीवी टुडे में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम धनुषाधाम नगरपालिका वार्ड नंबर 1 मखनपुर स्थित उपस्थित छी। सम्पूर्ण गोटे के जानकारी अछि जे अखन अंशा झा के लऽ कऽ विभिन्न सामाजिक सञ्जालमे जे बात छै नहि छै ओहो बात सबके लऽ कऽ जे छै से अफवाह तरीकासँ जे छै से अखन वीडियो सब बनाओल जाइ छै आ राखल जाइ छै। विभिन्न प्रकारके सामाजिक सञ्जालमे बात सब सुनबै, कतहु देखबै जे अखन अंशाके भूते जे छै से आदमीमे प्रवेश कऽ गेल छै, भूत लागि रहल छै। एक तरीकासँ देखी जे एहि अवस्थामे जे कतहु ने कतहु जाकऽ जे छै से मजाक एकटा बना रहल छै। कतेक अखन ई एकदम जे ई अवस्था अखन जे छै से एकदम शोकाकुल परिवार कही तऽ हुनकर सबके जे चाहऽवला दर्शक पाठक सब जे छनि हुनका सबके लेल जे छै से अखन ई एकटा एकदम दुःखके माहौल छै। आ ई हमेशा सोचै छै जे शायद फेरसँ कलकतिया बाली एतै कि सेटपर नहि एतै, एकदम ओहि टेंशन ओ तनाव छनि। अखन जे शोकाकुल परिवार सब जे छै से मृत अंशा झाके अखन कर्म क्रियामे लागल गेल छै। जेनाकि आइ एकादशा हुनकर छनि, गयामे कर्म क्रिया भऽ रहल छै। कहै छै जे एना अचानक अगर मृत्यु भऽ जायत तऽ ओकरा गयामे संस्कार कयलासँ जे छै होइ छै से मोक्षके प्राप्त होइ छै, से एकटा कथन छै, वेद पुराणमे उल्लेख कयल गेल छै। अखन हमसभ एहिठाम मखनपुर जे अंशा झाके घरपर हुनका नैहरमे हम उपस्थित छी। हमरा साथमे छथि अखन कलाकार जे मनसा साधा जी। एकदम ई सब दर्शक पाठक सबके मनमे कहै छै जे दिल जीतने छथिन। तकर बाद सीरियल शुरू बेरमे खेललखिन, ओहिसँ आओर ज्यादा हिनका सबके मनोबल बढ़लनि। एक प्रकारसँ जे अखन त्यागके हिनका सबके शूटिंग जे छै से होइ छलैए, लेकिन ओहिमे एकटा सेट सूट सभगोटाके नीक जकाँ जानकारी भऽ चुकल अछि जे जाहि दिन हिनका सबके त्यागके शूटिंग भेलै ओहिके रातिमे जे छै से सोमके रातिमे ई घटना जे छै से घटल छै। अचानक अखन तक किछु जे छै से अनुसन्धानमे ओहन प्रकारसँ खुलल नहि गेल छै, लेकिन प्रहरीके अनुसन्धान ई छै जे जोर तोरसँ जे छै से अनुसन्धान भऽ रहल छै। की सत्य छै, की छै, केना छै, ओ अखन पोस्टमार्टम रिपोर्ट अयलाके बाद आ प्रहरीके अनुसन्धानसँ मात्र खुलत। लेकिन विभिन्न प्रकारके जे अफवाह फैल रहल छै, अफवाहवला बात सब, ओहिमे हमसब आइ जे मनसा सङ्गे बातचीत करब, किएक तऽ मनसा जी हुनकर एकटा बहिन सेहो छलखिन आ विशेष समय हुनका सङ्गे बितै छलनि हेँ। पहिले हिनका हमसब बातचीत करैके प्रयास करब कि ओहि दिन अहाँ सब कए बजे तक शूटिंग केने छलियै? ओहि दिन भरि दिन शूटिंग भेलै त्याग सीरियलके। आधा दिन सिका दीदी शूटिंग करबेलकै। हमरा सबके शूटिंग उटिंग भऽ के 6 बजे दिसन छुट्टी भेलैए तऽ हमसब रूमपर चलि एली। रूमपर अहाँ सब चलि गेली, ई जे कलाकार इसका भुजेलके रूमपर? जी। ओहि सङ्गे अहाँ सब रहै छलियै? एकटा अखन बहुत ई चीज अखन भऽ रहल छै जाहिठाम कहि रहल छै कि एके बेर डायरेक्टे कही जे एकटा आरोप लागि रहल छै अथवा अहाँ सबके जे दलित जे समुदायसँ जे कहल जाइ छै जे एकटा अपील कयल गेल छै, सूचना निकालल गेल छै, की वास्तवमे ई सत्य छै कि अविनाश साह अपना कनियाँके मारि देने छै? हमरा तऽ विश्वास नहि होइए, कैला तऽ ओकरा दुनू कोइमे हम कहियो झगड़ा लड़ाइ नहि देखलियै। कोनो प्रकारके झगड़ा झाँटी रूसा फूली कहियो नहि छलै। हमरा बहिनके बड़ मानै छलै। आ भगवान जाने कथी भेलै ओहि दिन, नहि पता। अहाँ सब शूटिंगके दौरानमे छलियै तखनो कोनो प्रकारके एहन झगड़ा नहि छलै? नहि, कुछो नहि। आ अखन जे अहीँके खास कऽ कऽ जेना अखन जे विशेष कऽ कऽ जे ई दलित छलै, एकटा जे मुसहर समुदायके जे छै से बेटी छलै, ओ कलाकार नीक छलखिन, विभिन्न प्रकारके एकटा जे हुनका मजाक बनाबी, मतलब कि मजाक बना देने छै अथवा ओकरा कहै छै प्रमोट कऽ रहल छै कि नीचा कऽ रहल छै कि मजाक बना रहल छै, की कहऽ चाहबै? जाहि प्रकारसँ अखन फेसबुक सामाजिक सञ्जाल सबमे विभिन्न प्रकारके अखन अंशाके लऽ कऽ बात उठा रहल छै, विभिन्न चीज सब अहाँके बाजि रहल छै, एहिमे की कहऽ चाहबै अहाँ? हम तऽ इएह कहऽ चाहबै कि अभी तक कोनो प्रकारके ओहन झूठ फूसके वीडियो उडियो बनाके झूठ फूस नहि बजऽ लागी, कैला तऽ हमहूँ सब छी रिपोर्टे लागी रुकल कि रिपोर्टमे की केना हइ, ताहि लए मात्र। आ ई सब नहि नीक चीज सब होइ हइ। जेनाकि कहि रहल छै जे ओकरा हुनका घरके लोक सब सिर्फ देखावटके लेल एक्सेप्ट केने छलैए। अविनाश अखन झा हुनकर जे श्रीमान छनि किछु बाजै छथिन तऽ ओहि चीजके देख रहल छी अखन एकटा अलग रिएक्ट जे छै से भऽ रहल छै। सामाजिक सञ्जालमे विभिन्न प्रकारके बात सब उठि रहल छै कि वास्तवमे हुनका जातिके लऽ कऽ हेपल गेल छलै? नहि नहि, हमरा बहिनके तऽ बियाह शादी भेलै तऽ 3-4 बाजे ओ अपना ससुरो गेलैए आ ओन्हरोसँ ओकर दियादनीके भैंसुरके देवर सबके देखै छली सेटपर अबैत, बड्ड नीकसँ बाजा भुक्की सबसँ हँसैत बजैत रहै छलै। किछु एहन छलै जे डिप्रेशनमे कही अथवा कोनो एहन तबियत खराब बात भऽ रहल छै, जेनाकि हुनका इसका जी कहलखिन अथवा कही तऽ हुनकर जे श्रीमान छनि अविनाश झा ओ कहने छथिन जे हुनका तबियत जे छै से माथ कनिक दुखाए लगलै, की छलै एहिमे? हँ, हमरा बहिनके माथा उथा दुखाइत रहै छलै, कपारमे हल्का झनक टाइपके अबैत रहै छलैए। कहियो काल ओ चुप भऽ जाइ छलै, मतलब कोनो बात पुछती तऽ कहथिन हम हमरा अभी तऽ नहि कुछो कऽ, हम ठीक भऽ जायब कनी देरमे अपने। जी, जाहि दिन ओ जे हुनकर जे मृत्यु भेल छनि तऽ ओहिसँ पहिने तेहन कोनो प्रकारके हुनका सबमे झै झगड़ा अथवा कोनो एहन बाताचीती चाहे कोनो एहन चीज देखली? नहि, झै झगड़ा नहि देखलियै, कोनो बातचीत नहि ओकरा सबके होइत, बड्ड नीकसँ रहै छलै। ओकरा सबके सब दिनसँ देखै छलियै मेल मेल मिलाप, कहियो ओहन टाइपके किछो नहि देखलियै। आ ओहि दिना जाहि दिन घटना भेलै ताहि दिन दिनमे रहलियै हम दुनू बहिन घरे बतियायल अपना काका काकीसँ फोनपर। एकटा की बात आबि रहल छै जे एहिमे जेनाकि मंझा जे भूत लगै छलै, किएक तऽ अहाँसभ एकटा सूचनामूलक कार्यक्रम सब करै छलियै अहाँसभ हमेशा, जे एकटा आदमीके देखाबऽके लेल ई सब किछु नहि होइ छै, जेना बलि दऽ दै छै श्री मतलब श्रीमानके केओ बेटाके, एहन प्रकारके जे छै से एकटा देखबै छलियै अहाँसभ जनचेतनाके मुलुक नाटक कही तऽ ओसभ देखबै छलियै कि वास्तवमे ई भूत छै। अहाँसभ मानै छी चीज सबके? केना होइ छलै हुनका तबियत जे डिप्रेशन एकटा होइ छै जे टेंशनोसँ आदमी हम अहाँ ओहि चीजके चाहे एहिसँ एहि समाजमे कनि डिप्रेशनमे आदमी जाइ छै, किछु टेंशनमे तनावमे तऽ माथ दुखायल, विभिन्न प्रकारके कनिक साइलेंट भऽ गेल तऽ ओहि चीजके डॉक्टर लगमे जाइ छै तऽ ओ डिप्रेशनके नाम देल जाइ छै, मानसिक रोगी कहल जाइ छै। जखनो समाजमे ओकरा गलत तरीकासँ लोक देखल जाइ छै मानसिक रोगी जखने कहियौ, लेकिन ओ कोनो खासे ओहन बीमारी नहि छै, लेकिन अपना सबके समाजमे ओहि चीजके दोसर चीज कहल जाइ छै, कहै छै। तऽ ओहिमे अहाँके केना बुझाइए जे किछु छलै ओहन? बियाहसँ पहिले जे हनुमान आराधना रहै ने ताहि बीच मनमे रहै हमरा बहिनके एक बार जे भूत लागल तऽ झड़ेलकी उड़ेलकी तऽ ठीक रहै। केहन रहै जखन से ओ भेलै ओहन हुनका किछु ओहन फील भेलै तऽ केना बुझेलै, केहन रिएक्ट रहै हुनकर? उएह हँसै बजै कनै सब रङ्गके। की सब कहै जखन जे ओना भेलै तऽ? तखनका बात उत तऽ ध्यान नहि है अखन, लेकिन कनिक आउट भऽ गेल रहै अपना अथीसँ सोच समझसँ। हँ। केना अहाँके लागि रहल यऽ जे हुनका अंशाके किनको सङ्गे एहन जे दुश्मनी भऽ सकैए अथवा एहन कोनो बात अहाँ सब लगमे कहियो शेयर करैके प्रयास केने होइ जे भीतरीके आन्तरिक जे ओ फील अहाँके शेयर नहि कऽ सकल हेतै, ओ चीज नहि बाजऽ सकल हेतै, कते मनमे भीतर आदमीके अटकल रहै छै, एहन किछु अहाँके फील भेल? नहि, तेहन हमरा कोनो बात नहि कहै छलै ओ, हमरा कहियो नहि कुछो कहलक। किछु जेना चेंज हुनकामे किछु बदलाव एहन सब किछु देखली? अचानक से आदमी होइ छै ने बदलि जाइ छै, मतलब कनि व्यवहार लोकके बदलि गेल कोनो टेंशनके कारण चाहे किछु एहन चीज सब देखली? नहि नहि, तेहन कुछो नहि। हमर बहिन बड्ड नीक हँसी बजै छलै सबसँ पहिनितो आ बियाहके बादो सबसँ ओहने रहै छलै। एकटा चीज अरुण पर सेहो प्रश्न उठि रहल छै, अरुण ओकरा किला फोन केलकै, एहन एहन बात सब अबै छै अरुण पर, जे विभिन्न प्रकारके जे छै सेहो अखन देख रहल छै सामाजिक सञ्जालमे बात सब उठा रहल छै, तऽ एहिमे की बुझाइए अहाँके एहिमे जे अरुण दोषी छै कि केना? ओ तऽ हम नहि कहि सकै छी, कैला तऽ जतऽ हमर शूटिंग करै छलियै ओहिके डायरेक्टर उएह हइ, वीडियो उडियो उएह करबाबै छलै, तऽ मतलब कतहु जाइके रहल या कोनो शूटिंग उटिंग बाहर उहर करऽ जाइके रहल ने तऽ ओ सबके फोन कऽ के कहैत रहै छलै से आइए अपन सामान उमान पैक कऽ ले, काल्हि बाहर जाइके हइ, से सब से तऽ ओ फोन उन करैत रहै छलै सबके। सबके करै छलै, अनदिनो ओ करै छलखिन। जेनाकि इसका भुजेल कहलखिन जे अरुण फोन, हमसब अविनाशके फोन करै छली तऽ अविनाश नहि फोनसँ मतलब रखै छलै। ई बात केहन सत्य छै? हँ, ओ अपन मोबाइल उबाइल कतहु छोड़ि दैत रहै छलै आ अपना रहै छलै कतहु, तऽ हमरो सबके कोनो बात उत करऽके रहै छलै तऽ अनीसेके मोबाइलमे फोन करै छली। एहिमे जे अखन ई तरीकासँ अखन देखै छी कतहु कहि रहल छै अंशाके भूत आबि गेल छै, अंशाके एहन एहन बात सब, एहिसँ की बुझाइए जे की प्रभाव पड़तै? एना नहि करऽके चाही। अगर बिना बुझले सुझले एहन वीडियो उडियो बनाबऽके नहि चाही अखन ता, ई बहुत गलत बात है। कैला तऽ यार मजाक जकाँ लऽ लेने है अखन ता। सबके सबके सब रङ्ग सोच है, सब कोइ अभी ता जेहे ने सेहे बाजै है। कैला तऽ अभी ता सबके जानकारी नहि है कि सही बात कथी है नहि है। ओ ओकर ओ अपने मरल है कि कोइ मारि देने है, अभी ता तऽ ककरो पता नहि है ने। हमहूँ सब तऽ उहे ला रुकल छी कि पोस्टमार्टम रिपोर्ट अतै आ ओहि देखबै ओहिमे की केना है। कतेक अहाँके जे एकटा वीडियो सबमे देखै छी सामाजिक सञ्जाल सबमे, लोकसब कहि रहल छै पोस्टमार्टम रिपोर्ट आबि गेल छै, पोस्टमार्टम रिपोर्ट आबि गेल छै, ई चीज छै वगैरह वगैरह, एहिमे की कहबै अहाँ? नहि, अखन तक तऽ नहि आयल हन। कैला तऽ हमसब वीडियो देखैत रहै छी पुलिसो प्रशासनके, तऽ कहै अखन ता टाइम लगतै, हमरा आर जारी रखने छी, अभी ता चेक जाँच होइते है आ रिपोर्ट आयत तऽ सब कोइके कहब। अहाँ सब कतेक पहिने ओहि सेट पर गेल छलियै, जाहि सेट पर जखन अंशा झाके डेथ भऽ चुकल छै, ओहि पर कतेक पहिने गेल छलियै अहाँ सब, कतेक साल पहिने ओहिठाम? 4-5 साल होते भऽ गेल हमरा सबके। 4-5 सालसँ छलियै ओहिठाम, कोनो प्रकारके एहन ओहिठाम किछु नहि? नहि। अचानक मतलब ई घटना जे छै से घटि गेलै। विभिन्न प्रकारके बात सब ओहिठाम उठि रहल छै जे कतहु किछु ने किछु जे छै से देवी प्रकोप कही जे मतलब गाय मरि गेल रहै छै, ओ सब मुर्गा मरल रहै छै, एहन एहन बात सब सब उठि रहल छै, की छै एहिमे थाह? हँ, से तऽ मुर्गा सब रहै पालने तऽ मुर्गो मरि गेलै, माछो मरि गेलै, बकरियो मरि गेलै। आब अपना आँखिसँ तऽ नहि छलियै देखने से ओहि लए गाय उय मरल है, मगर ओहि लए कहाँ मरल है गाय उय पहिने। आ गोलगप्पोके उएह ठाम मन खराब भेल। अखन आइ जे अंशाके जे ई मृत्युसँ अखन जे एकटा शोकाकुल अखन अवस्था छै, अहाँ सबके बहुत आदमी एहन छै जे दर्शक पाठक बहुत ज्यादा देश विदेश रहऽवला सब अहाँ सबके चाहै छै, अहाँ सबके सीरियल देखै छलै, मन पड़बै छलै। आइ सबगोटाके ई आस फेर सरिया कऽ छै, किएक तऽ अंशोके ई एकटा सपना हेतै कि ई सेट सब दिन चलै, हमरा सबके सब दिन ग्रुप जे छै से चलै, तऽ की करबै आब अहाँ सब आगाँ, मतलब की सोच आब रखने छी? शूटिंग उटिंग करऽके देखू अभी तक तऽ हम आर किछो नहि कहि सकै छी। कैला तऽ हमसब हमरा सबके एगो सपना छलै कि हमसब कलाकारी करी, ताहि दुआरे दुनू बहिन छलियै घरसँ निकलल कलाकारी करऽ ला। आब एहन घटना भऽ गेलै तऽ अभी तक किछु सोचाइ नहि यऽ, आब काम करबै कि नहि करबै से अभी तक नहि किछो फुराइए। कैला तऽ एगो हमरा सबके पेशा छलै उएह कि हमरा घरमे हमर काम उम गार्जियन कोइ नहि है, हमर बाबूके डेथ भऽ गेलै 2 साल पहिले। हमर छोट छोट भाय बहिन है, हम उएह कलाकारी करै छलियै, ओहिमे सँ 2-4 पैसा होइ छलै, उएहसँ हम अपना भाय बहिनके पालन पोषण करै छलियै, सबके खिबै पिबै छलियै, दबाइ बिरो एन्हर ओन्हर। आब अखन तऽ आब तऽ बुझू ने एक लेखासँ हमरा सबके टीम अभी तऽ टूटले भऽ गेलै, तऽ आब ओहि लए शूटिंग हेतै सरियाके कि नहि हेतै से अभी तऽ नहि पता। अखन किछु तेहन मतलब सोच नहि बनेने छी जे आब काल्हि किएक तऽ नहि बुझाइए कतहु जे जे अंशाके सपना छलै ओ सपना टूटि जेतै, कोन प्रकारसँ आब अहाँ सब आगाँ ई चीजके लऽ जेबै? अगर यदि जे पोस्टमार्टम रिपोर्टमे एहन प्रकारके कोनो शङ्का नहि, अगर वास्तवमे आत्महत्ये छलै केने तऽ तखन की करबै? मतलब तकर बाद फेरसँ अहाँ सब सोच बना कऽ फेरसँ जे छै अंशाके जे सपना छै साकार करबै कि केना? अब से बादके बात है। केहन स्वभावके छलै अंशा? बड्ड नीक, केकरोसँ रूसा फूली नहि ओकरा, केकरोसँ नहि ओहन मन मोटाव नहि, सबसँ हँसैत बजैत रहै छलै, सबसँ फ्री रहै छलै। की कहऽ चाहबै अहाँ ई सामाजिक सञ्जालके मार्फत? की कहऽ चाहबै जे ई जखन अफवाह टाइपके जे छै से हुनका अथवा हुनका श्रीमाने पर जे छै से ब्लेम लागि रहल छै, समाजमे अंशाके भूत आबि गेल छै अथवा विभिन्न प्रकारके हुनका बारेमे विरोध होइ छै, तऽ एहिपर की कहऽ चाहबै? हम तऽ सबके इएह कहऽ चाहबै कि अभी तऽ सच्चाइ बात केकरो नहि पता है, तऽ एहन वीडियो उडियो नहि बनाबऽ लागी, एना अफवाह नहि फैलाबऽ लागी। कैला तऽ पोस्टमार्टम रिपोर्ट अतै तऽ सब कोइके जानकारी भइए जेतै, ओहिके बाद कुछो करब। मगर अभी तऽ एहन सबके सब रङ्ग सोच है आ सब सब किछु सोचै है, एहन एहन वीडियो बनबी तऽ नहि नीक लागि रहल, हमरो सबके नहि बढ़िआँ लागि। अभी अहाँ सब एकठाम रहै छलियै, कहै छी जे काकाके मतलब बेटी छलथि अहाँके, तऽ आइ हुनकर जे एकादशा छनि, हुनकर काज सब केहन भऽ रहल छै, कर्मक्रिया? देखलियै, फोन कयने रहियै अरुण सर, वीडियो कॉल देखलियै, होइ छलै पूजा उजा, कर्मक्रिया सब सब भऽ रहल छै जे एकटा एकटा मिथिला कल्चरमे होइ छै ओहि अनुसारसँ। हँ, वीडियो पठा देने है। तब की कहै छै, अपने अहाँ सब गेल छली कि नहि गेल छली ओहिठाम? कहिया? ओ मतलब धोबी हुनका घर गेली एहि बीचमे? नहि, एहि बीचमे नहि गेलियै, बियाहसँ पहिले गेल रहली। बियाहसँ पहिने गेल छलियै। सबसँ एकटा ई चीज कहब चाहब, जेनाकि अचानक जे हुनका पापाके बारेमे बात उठि रहल छै, अहाँके दादाजीके पहिलका बात रहै, दोसर वीडियो एकटा सेहो आयल छलै, ओहिमे एकटा फरक बात छलै, केना बुझब, केना ई चीजमे की कहऽ चाहबै अहाँ? देखियौ, अभी तऽ ओकर ओकर तऽ बेटी गेल है, हाथसँ बेहाथ भऽ गेलै, तऽ ओकरा आब शक लगै है ओहन टाइपके कि हमर बेटीके नहि अथी, हमर बेटी अपनेसँ नहि मरल है, कोइ मारि देने है, हमरा दादाके लगै है। कैला तऽ कहियो ओहन प्रकारके बातचीत नहि रहै कयने हन अपना बाबूसँ, से हमरा कोनो चीजके दुःख या तकलीफ हबऽ, ताहि दुआरे हमरा बाबू हमरा दादाके ओहन लगै। कैला तऽ ओहो दिना बड्ड नीकसँ बतियाएल उतियाएल रहै, तऽ हमर दादाके ई लगै है कि ओते नीकसँ बतियाएल छलै तऽ अचानक केना एना कऽ सकै, विश्वास नहि होइए। ओहि दिन अहाँ सब कए बजे तक घंटा तक सङ्गे छलियै लगभग? जी, कए घंटा तक सङ्गे छलियै ओहि दिन अंशा सङ्गे? अंशा सब तऽ भरि दिन सङ्गे छलियै, बीच नहि गेल छलियै, ओ सब बाहर शूटिंग करऽ लागी, तऽ सङ्गे छलियै 12-1 बजे दिसन। विजय आ राहुलके सम्बन्ध केहन छलनि हुनका सङ्गे? सब बढ़िआँ छलै, ओ सब दीदी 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 छाड़ि तऽ कोइ मुँहे नहि बजै छलै सेट पर ओकरा। तहिना हमसब अखन जे अंशा झाके बहिन मनसा सदा छलथि, हुनका सङ्गे हमसब बातचीत केलहुँ। अखन एहन कोनो प्रकारके जे छै से बात हुनकासँ नहि आयल, लेकिन एहिमे समाज जे छै से जाहि तरीकासँ अखन सामाजिक सञ्जाल पर विभिन्न प्रकारके जिनका जे मोन लगै छै ओ चीज बाजि रहल छै, कतहु ने कतहु कानून प्रतिके, अपना समाज प्रतिके जे ई जे अवहेलना छै ओ विभिन्न ठाममे देखा पड़ि रहल अछि, किएक तऽ अपनेसँ जे छै से आदमी सब अखन ई चीजके मौका दऽ रहल छै। जाहि प्रकार अखन प्रहरी अभिअनुसन्धाने कऽ रहल छै, पोस्टमार्टम रिपोर्ट नहि आयल छै, ओहि प्रकारसँ अखन भूत सबके जे चर्चा उठा कऽ अथवा कंठ दबा देने छै, विभिन्न प्रकारके जे बात आबि रहल छै, जे ओहि अनुसारसँ अखन मनसाजीके बात से एकटा क्लियर भऽ गेलै जे अखन हमसब किछु नहि कहि सकै छी। अखन हमहूँ सब ओहि दुआरे रुकल छी कि रिपोर्ट आबऽ धरि की छै यथार्थ, किएक तऽ रिपोर्ट आ अनुसन्धान दूटा चीजके हमसब मानबै स्वाभाविक छी। लास्टमे जे छै से प्रहरी अनुसन्धान करै छै आ ओहि अनुसारसँ जे छै से आदमीके विश्वास करऽटा पड़ै छै। ताहि दुआरे अखन विभिन्न प्रकारके सामाजिक सञ्जालमे अहाँ सब अफवाह उठबै छी तऽ कृपया ओहि चीजके जे छै से कमतीमे सब पर ई चीजके धक्का पुगि रहल छै, समाजसँ लऽ कऽ अहाँ कोन ठामके छी ओहो प्रभावित भऽ रहल छै। तऽ हमसब जे मनसासँ जाहि प्रकार बातचीत केलहुँ, तऽ हमसब कि दोसर जे वीडियोमे बातचीत हुनका पापा सङ्गे जे छै से अंशा झाके सेहो करऽके प्रयास करब। नमस्कार।